ये कहती पता है कि की कहने छल भैया हमरा ध्यान रहते थोड़े ओकरा गाड़ी लऽ कऽ पूरा जिला राउंड मारते आ तब अयतै। राउंड मारा गेल है उ सार आबो न जखनी आबो सार के हम राउंड मरेबे राउंड अतऽ जाउ तऽ एगो बात कहू तऽ हमर बाप गाड़ी देने है हमरा घर वाला के कि अहाँ के भाई के वही चुप ना दूर बहिन चुप ना अतबे कर के चुप करा लेब हमरा हमर गाड़ी के तऽ धाइन के धो देलक सार खाली गाड़ी लऽ के आबो ना ओकरा तऽ सार के हम हवा भर के मार देबै सार के देह में चुप ओते भाषण नहीं नहीं दे ज्ञान नहीं सिखा हमरा ओते मन चढ़ा के ई अपने धो देने हब भर दिन भारे चाभी ले ना आ उड़ा न मार हमर बाप तो ओकरे गाड़ी किन के देने है सिखबै के बोल छै माथा खराब तो हमरा कर देबे हां हमरा बात तो ने माथा खराब होता सर, होइ गट पत्ता। गुटा कहीं का नहीं तन एकटा संटी ढा कहीं का नर कत गेल कत रे गाड़ी लख भर दिन नर नर करने फिर ही के गाड़ी में तेल रहो आ नहीं रहो भैया तो भराइए देते भौजी तो ढोआ देबे करते कनका आया आबू गाड़ी लक नहीं मुड़ी में चढ़ के चूल्हे में हम धऽ देलिए आइ गे माय एक टका फेरो एगो कुएनी धऽ लेलको भोला गाड़ी लऽ के गेल है ना हाँ। तै खातिर ओ के नहीं देना है ओकरा तऽ सब दिन ओनाहिते होइत रहै बाप देना है गाड़ी ना कहे का फोट नहीं एलो या हे भाई अइते तो तू सब नहीं देखती भैया कतऽ जइबो से भौजी के मेला तेला लऽ के जइबो तोरा भौजी के शमशान घाट लगे जाइ छियै जेबे तू हम रे रूपचनमा कैलो ते फायर भेल छा अबैत हेतै ने आब छौड़ा हम फायर भेल छियै सार आइ घरे तो ओकरा हम फाड़ देबै ओकरा छोड़बै सार के हम कनी हमरा छोड़ के पकड़ाउ ना दरड़ देबै सार के दरड़ देबै जेहने हमर मोटरसाइकिल के ये स्लेटर लैत होतै टाइम टाइम पर तेहने ओकरा स्लेटर लिए भी आई हम अरे भाइये छियौ ना कैलो ना कसाइन हेत कोन करै भाई केहन के भाई मारब सार के हम वो हमर भाई है आ बुझलिए गलती करलकै लऽ के चलि गेलै भरि चुप या एलै तऽ ना भौजी या सॉरी पिया कतऽ गेल छला ई हॉस्पिटल में छला कतऽ गेल छला गेल छला कतऽ या हाँ? या माँ सार गाड़ी पर भाड़ा ढोइ छै आ ये भाड़ा ये ये बाप के गाड़ी हाँ घर तऽ गाड़ी आ बाप के चल जाए छै घर तुरंत आ, चुप। जति से पहले जति से तू चुप बेटा के पक्ष नहीं ले नहीं तो कह दै छियौ आ ये अच्छा। ओना के मारते दिमाग ना के चीज नहीं है बुझाई दिमाग हमरा नहीं क्या के दिमाग नहीं क्या? आके भर टोला में गाड़ी नहीं बैठल हमरा भाई बैठल का ये रूप त नोती नहीं बात बुझली तोर से नहीं वो किया हमरा चल के मन खराब भ गेलै त भुला के चली लो मन खराब भ गेल है त इहे गाड़ी ठेका लेने है सब के सब चौक पर लग जैता अब बाप रे टोला में छै त ओतबो नहीं है कैला करबी ए बनतारा वाली गोर लगे छी जाओ तो जाइबे कर जाओ, हानि हम हम- चल रोड में मुँह नोच लेब, हाँ। करे हां तो छोड़ दे भाई आई बिखना सामने तन केन खानदान सब है या मार के ई सार ई सार कत गेल छी कत गेल छी ओए लगल छलै। कत कत गेल छले नहीं मारी ना के लगा छी उ कत पहले मर तब जेबी कट दै छियै हचबो आई है गेल हम छली लग के लगा छी हमरा से गलती भ गेल गोर लागि के आइ दिन से ने नहीं कहियो कब कान पकड़ छलू नहीं हाँ, कहियो। जाओ जाओ ये भाई चल जाओ वहाँ जाओ जल्दी काकी के ना वहाँ के बेटा जाओ जल्दी गए बुढ़िया खेत पकड़ छोड़ दो ना भैया छोड़ दे ना पूरा दिन से ये छोड़ दियो ये लू गाड़ी के चाबी गाड़ी भीतर में धरो आइ दिन से हमर गाड़ी छू नहीं सकै छी कह देली देख बुला बड़ तोरा शौक हो गाड़ी चढ़ के तो माय बाबू घर में हूँ माय बाबू कहीं हमरा पर्सनल किना तो चढ़िए चलते मुंह तो तोती तऽ उचित है तऽ प्रश्न चुप! केला चाहे वो हमर घरवाली के है हमरा घरवाली के बाप देने ओकरा माथा के बीमारी कुछ भइल त टेंशन भइल त सार तू इलाज करबी तखनी सब पकड़ा ले गाड़ी ला अरे अमान के चल तोहर ससुर देल को कोनो संपत्ति तोर पर तोरे दुनटा के अधिकार छौ हमरा के कुछो अधिकार नहीं कुछो नहीं कुछो अधिकार नहीं है बेजुती चला वाला लोग सब के कोनो अधिकार नहीं भौजी चुप वहाँ आई कनिया भोरे के केना बच्चे को तेरी लाज शरम लगे कि नहीं लगे अहाँ के लाज गए, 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 गए। बूट पेन हमें हम देखै छी चाबी हे हे अब हमर बेटी से नहीं लड़ाई कर दूंगा बुझले कि नहीं जो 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 मैं मताई बेटी ओने ले जो चल चल तोहर बाप के घर लगा ओकरा के घर लगा नहीं है बाजार तो राखी चल चल और बाजार मैं कहाँ बाजार जाइ छी चल चल बाजार चल बाजार चल हे, अपना हेक मार दे तो कोनो मतलब नहीं हो हमर बेटा ये गलती चल गेला ए। सबटा के काउंट मार त गाड़ी बैठू छियौ खेरने में बजा हमरा बजा नहीं हमरा हाँ बजा नहीं अखनी बैठू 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 धोछी के बेटी जे नहीं करे धोछी के बेटी मुंह नोच ले तो ये भौजी वाला कला कर दिमाग नहीं है चल, चल। ईश्वरिया राय पर एकदम साइबो बनबे ना सलमान खान आ कटरीना बन अरे आगा की चप्पल तो पिहाई ले ओहिने गेले देखै छै आगे माय उ चप्पल पहन के जाग चाहिए जब तोरा ऐसे कनी घरे है तो कोनो काम पर रिजल लली तो बड भारी के बात जरूरी हो नहीं गेल है। है साइकिल की दन चुना साइकिल लेके जो बदल खसवा के गाड़ी नहीं छू लेना और दिन से सार गाड़ी में थूको नहीं फेंक जबै भिड़बो नहीं करबै वो नहीं फेंकी हां सुनली कि ना तोरो बात कहल का ओकरो बात कहल का हमरो बात कहल का बड़ निक लगला एकटा गाड़ी खाती तिनका गाड़ी लगले ते लागी मारबो केलके नहीं देखा तो देबी। गाड़ी नहीं देने ससुर हीरो होंडा गाड़ी पर चिकन गाड़ी एक नंबर कहे केना हमर खानदान में इहे भऽ गेलै। ओ मर्दा के ढोआ पठा दिया नहीं पठा देते रही हाल दबर ढोआ पठा देते तब न कर्ज वाला के दऽ देती। ब्याज बढ़ल जाए धीरे दिन पर दिन दिन पर दिन कते ब्याज हम सदबुक रह भऽ गेलो दिन पूरा या सुतले 2 घंटा तोरे कहै छी तोरे गे my. कथी? हम कथी कहलू आ? कथी कह न कि दीदी गाम पर हम चलि जेती, हमरा एखन को मन नहीं लगे। ई बात तू कोने से बजै छै रे? जे काम पर कहै छै जो बेटा दीदी गाम पर, हम नहीं जेबै दीदी गाम पर बोलू, हमरा नहीं बढ़िया लगे। आ तोरा कोने से मन भ गेलो? मन लगे छलै तब ने नहीं जाइ छलै, आब नहीं मन लगे ताहि दुआरे कहलियै चलि जेती। सुति के उठले चलि गेलै दीदी गाम पर, मुँह कान धोबे, निमन लता कपड़ा पहनबे, सर सनेस बना देबो तब जेबे। सर सनेस लऽ के जाय पड़तै? तो लऽ के सर सनेस। ठीके है, फले फूल लऽ लेबै। हाँ तो वो ठीके रहतो, फले फूल लऽ जाओ, हमने सब कुछ होते बनबो में। तो चल न त मुँह धो छी मात्र। अरे तो अभी तो जेबी कहते मात्र काल्हि चलि जेबै तऽ नहीं होतौ। देखी चिन्नी छी अखन तक कते निमन मौसम है, रौदा रे कते मोन दीदी चिन्हबो नहीं करते काज। चल चल देखी चल चल। गे my कहली हो जे हमर सार अबै है। हां ओकरा खसी मांस लाबि दिए कि मुर्गा मांस लाबि दिए, कनी हमरा कहलक कहे पूछे। कुछो नहीं लाबि दिए, दालि भात आलू के तरुआ भुजिया। कैला कैला कुछ नहीं लाबि देबही? कैला कुछ नहीं दै छियै? आँय खाली एक महीना माछ मांस नहीं होतै ताइ कैले होतै? तोहर साल बड अनू आँय हमर घर के लोग कथी मर मेहमान आयल है, अपना घर के लोग के खाए के लागे हम एक महीना मना केने छली, मर मेहमान के नहीं। ए त अखनी माछ मांस लगबी त तू नहीं खेबी, तोर बहू नहीं खेतौ। आँय अरे तो मर मेहमान बीच में चल एले तो मर मेहमान के लागी तो ओकरा नाम से हेतै, घर के लोग के नाम से नहीं है। हां तो घर के लोग नहीं खेते ना, तू जो बाजार में खिया दे। गे my हमरा टंगरी खाए के मुर्गा के फिल्ला कते खाए के हमरा मन करै छल, से हम कहलियै हो भैया आइंदा नहीं एकर दिक्कत के नहीं खाए पड़तै। सर लगा के सुरता लागल ह, नहीं आने पड़े मास्टर नहीं आ। हां घर के नेतान छी, घर के मलकाइन भ गेलै तू गाय। मलकाइन नहीं है तो ओकरो मन त है, आँय ओकरो मन छलै ना खाए के, तो भैया भगला देली सार पकड़ते सुरता। अच्छा तू अतबे पर आप 2 महीना घर में माछ मांस ने तो अहाँ अपना सार के जाइ छी फिल्ला कथी सब बिकाइ है अपना चौक पर? कथी भेलै से? कहे बन माछ मांस नहीं है तो केकरो कहले से कहाँ तना माछ मांस नहीं। ए त गिरथन दाइ के कहलो से कहाँ दुलल छोड़ न, अखन पूजी पका ओकरा हाथ में छै आर ओते देखबै हमरा ताल। अच्छा छोड़ू देखियो माछ मांस लाब घर में त कई गो दानम दलिंदर है। हे के है दानम दलिंदर? आइ आइ के खानदान हो दलिंदर बुझलिए? यही है हमरा हाथ से मुंह नहीं लगवा क्या बुझली कि ना? थुर थुर कहेगा सुन हमरा घर में कुछो नहीं लावा क्या माछ मांस कुछो नहीं। जाओ कहां चिकन लॉलीपॉप एक प्लेट आ चिकन मोमो आ चिकन तास आ चिकन चिल्ली हमरा भाई घर में कुछो नहीं है त कह देलिए। ए बारे में खेते बारे में खाए जो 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 दे दे हमरा भाई के चुप रह, जाओ हां घर में। हमरा भाई आइतै हमरा भाई के कहत औती पहिले अर्जुन तब ने जाओ ना हां मुरी लगाओ खराब आदमी सबसे जो भाई के बालकोनी में ल जाए हां आ चिकन मोमो खिया दे। कैला बालकोनी में खियाइतै से रेस्टोरेंट में बैठ के खाइतै और के औकात खा औकात नहीं कथि भाई के होटल में खियाइबै? बापे के औकात से बापे के हम ढोआ देतै तै खातिर जेतै खियाइला। गे my बुझाय एकर भाई एते मोटा ढोआ लगैते ने ओहि दुआरे के रेस्टोरेंट में जाके खिया देबन भाई के हम। देखी न पैसा निकालैत होते आ ढोका लगा गेट लगा लेलकै देखै छै धइनो तो कसलिया एते एते दुन साइबो। केहन भऽ गेलै छोरा बहुए के कहल करै है my की कहै से से कोनो मतलब नहीं। देखै छी जहिया से हम गाड़ी में नहीं भिड़ी छियै कतऽ न कतऽ बजरा मार के खसेने है, तार के दिमाग है एको रत्ती नहीं, गाड़ी के कहियो पोछबो नहीं करी है, हाँ कसे मात्रे मतलब राखी। सुन ना ए तोरे कहै छियौ ले गाड़ी के चाबी हमर सार अभी बुझलिए चौक पर से कुछ फ्राई भेल होते होटल में से पैक करवा लिहे आ हमर सार भेटतो ओकरा मोटरसाइकिल पर धर लिहे आ सीधे घरे चलि चलि मोटरसाइकिल। चुपा, हम कोनो भरिया नहीं छियै से केकरो हम जाओ लाबा रोड पर से तोहर सारा अबियो तू जा हम नहीं जेबै। अरे तू ओना कैला बजे तोरा हम प्यार से दै छु गाड़ी ले न अखनी जो न लकया हमरा सार के ले। ए त अखनी तोहर सार अबियो त तू हमरा प्यार से कहै छा आ जब भी जे हम अपने मन से रिसी ल जाए त कथी भाड़ा पर के गाड़ी है आय हम ओहन धंधा नहीं करै छी जा अपने लाय आबा। ओनो भी एहि गाड़ी पर हम थूक फेंक देने छी क्रिया खा लेने छी गाड़ी में नहीं फिरबी। नहीं जेबी तू नहीं जेबै। ठीक है सार जा ना। अतबे पर तू रह अतबे पर रह। त छी अपने पर कोनो हमर सार नहीं हेतै मनिया मारे जेतै रे सार तू हमरा घमंड देखबै छै घमंड घमंड तोरा देखबै छै देह में नहीं भिराया और वो दुए त बता त बस साट देबो देवाल में हम बहुते हमरा सही जे मुंह रे लगेले हम। त अभिये भीड़ सार अभिये नहीं भीड़बो अभिये। जाना। अभिये भीड़ कनी सार हमरा नहीं आ गोर हाथ रहो अपने सार के लब्बै त केलाय ला देखी। कहाँ केलाय ला कहाँ से दे सार अखन त बजला त हम कैला एले कैला एले सार जेठ छोट के एक रत्ती विचारे नहीं है एकरा जते सब सब है बुढ़िया चढ़ा देने तब सारी हमर बात नहीं माने है नहीं तो हमरा कहला पता सार एक बेर में पहाड़ पर चढ़ जाय छल सार हमर सार एते त कथी भगवान तोरा गोर लगी छौ रास्ते में गाड़ी पंचर भ जाए आ उ सार कही अनार तऽ फुलाइल है लेकिन अनार कहाँ फड़ै है अनार खाय के तऽ बहुते मन करे एको टा नहि फड़ै। अनार खेबै ओ जगह पर फुलता कहीं के कहलिए बड़ी सुंदर बनि गेली। तऽ कथी सुंदर छी तऽ महिला सुंदर छी आय देखी त ओना केला खिसियाइ छी अब सुंदर छी त सुंदर नहीं कहू त छुछुंदर कहू। हे छुछुंदर मुख वाला बेसी बाजू नहीं बुझली नहीं छुछुंदर होता के बहिन एगो नौटीनी नहीं है से हम नहीं दू भाई कैला तो दूर में मुचियारी छी कहलिए अपना दुनू के बात मिल जेत त रिश्ते में पड़ी छी हाँ त शादी भ जेती त बहुते नीक रही। ये ना दूसरा से झुरवा से हम बियाह करब कथी हमर जिंदगी बर्बाद करे के करी ठोर वाला नहीं त ए, आ बियाह में आयल है त यहाँ नहीं रह करे किया भागो फेर लवली घस घस के एते गोर भ गेल छी त एटीट्यूड देखबै छी। कथी के फेर लवली अहाँ किन के दै छी फेर लवली लगबेला। अच्छा ठीक है अहाँ कहली कि नहीं बियाह में हमरा काला छी त कथी भेल दिलवाला छी नहीं। हाँ हम कहने छलिए अपन जहिया के बात छलै तहिया हम बिसरि गेली बुझली नहीं लेकिन आब ना यहाँ पर मरे वाला है ललिता बुझलिए। हे तब बुझली तहिया पैसा कौड़ी हमरा नहीं रहै छलै हाँ। त आब रहै पैसा कौड़ी त कथी अहाँ के पैसा ल कथी हम चाटबै आय दुराबाई ई 60 160 पे एन एस पर घूमै छै हम 200 पर घुमेबौ नहीं चाही शौक नहीं होते बुझलिए ओनो हमर भैया कीन लेता घुमा देता हमरा। अहाँ के लागी हम कहीं उठा गाड़ी कीनू से कहू काल्हि के काल्हि हम कीन लेब। वो तो शौक नहीं हमरा बुझलिए। हे भगवान जबान भ गेली त कैला धिया पुता लेखा झूठो के लड़ी छी त जबान भेलै त कथी हम ओही ला जबान भ गेली आय। एगो कहावत है ए। देखा कथी भेलो कथी कहौ हो भैया ई हमरा केहन केहन फोर फोरवर्ड बात बजै है केहन जे से दिसकाबै है खराब बोल कथी सब कहै छलो गई। हो भैया कथी कहियो जिहो बात नहीं सिहो बात तू बजै छलै कथी के अहाँ बोलू जबान भ गेल अपना दुनू के जोड़ी पर हाँ, बड़ गे। चिकन खाइत बोलू रौ भाई तोरा कथी हम कहलियो हॉल में चल बालकनी में पॉपकॉर्न दुनू कोई जरे खाइए। ए, दिमाग हो कि नहीं हो आय मारे तू ठुनका दिमाग हो कि नहीं हो? दुरा भाई रुक ना सार के जा अरे सार बाइक देबू त उठबो आ नहीं सार करबे। मारबो ने उनटे चमेटे त ओइ कता जाके खसबे दू सार रुक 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 अरे बा अरे सार गाय रहिए ने पाद भारी आ तोरे नाम बुल्ला बिहारी लड़बे हरिये बे ए सार हरिये बे रे सार देख त तोरा बहिन में खरोचो लागलू हो सा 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 मार कथी छै दिमाग हो कि नहीं हो आय कथी है सुन न। कथी है है कथी सार। हमरा भैया के सार साथे कथी है सार सुन न कथी सार है दू सार सुन न दावत बात के बढ़िया छियै। रुक सर गर्मी देखबी गर्मी देखबी। कथी भेलो समझेबा कि नहीं समझेबा तोरा सार समझेता हम कना तू कैला एली तोरी जा जीजा ओकरा के कथी करे छौ तू देखै छौ के कथी भेलो के आय को देखो तो सार के कैला एली कैला ए एले केना तू हम नहीं तो सार ले हमरा ले बुझलो आय जो हम जो हम हो तू बड हाथ उठा लेला आमनी से हाथ होय वाला है तू कथी करबे हमरा बात कथी तोरा करबे बात पहिने बुझी छौ तोरा कथी करबे करबे तोरा कथी करबे तोरा तो कथी भैया तो दिमाग नहीं छो तोरा सार के में भिड़बी हम नहीं देखे छु सार ओइ रूम में सता रह रूम में से जिसको भी से दे देखे छौ तू तोरे चलते बचल हो नहीं त कोई दहो न केहन छी हम गोर लाग कर अर्जुन है तू नहीं पिता तू नहीं पिता हे हमन पिता से पिता गोर लागला के कपार फोड़ देबो छोड़ी हम तोरा मां एहन आदमी मानो केहन आदमी खान खानदान के नहीं ओकर मतलब खानदान संगे मतलब नहीं बुझला छोड़ दे के तोरा मतलब नहीं तू हां चुप मतलब है ना तोहर सास संगे तो मतलब राख बुझला तोरा तो हम नाक थूर देबो छोड़ी नाक थोड़ दिसो ठीक है बात त कहियो चुपचाप तोरा से आगे समझा दो से नहीं कहला कुछ होला ताके जो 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 तू जो अहीं रे बा। जो जो जा साल सकल रे अरे साल चला भैया एकदम साके एकरा की कर हम पंगिएबे करबे त ठीक है हम जाइ छियौ घरे। हाँ जुन हाँ हाँ छोड़ देखना सुन ना हमर भाई धिया पुता आदमी है अब तुम्हारा ते नंगा चढ़ते गन गन बद बद रहे से थोड़ी जानते हैं हे एक बाद ई पूरा हद छलो कह देना त केना बर्दाश्त हम कैलिए से हम ही जानै छी। दीदी मुर्गा फ्राई खसी के उ फ्राई सब सबे मंगबेल कर एक घंटा फ्राई मंगबैल को या ये लैंग करी हो आ नमहरी करी छा तू। टेंशन नहीं कर तू हमर धिया पुता भाई है। हो चाबी लाबा गाड़ी के हम एली 10 मिनट में चाबी लाबा। हे तू 10 मिनट में कथी तू 1 घंटा में आबा। नहीं हम 10 मिनट में आब, चाबी लाबा। त जाना चाबी ध्यान ले हमरा से मांग जा कथी हो तोर गाड़ी तू चढ़ तोर फाड़ आ फेंक जा जा दीदी दियल हत मांगला सारा अखनी नहीं दी तो हमर भाई के सर चटनी बना दी की जाने के लिए हमर सार कते पावर के लोग है। नहीं हम करहु तोरा न नहीं से बियाह। रे भाई ओहन से तू बियाह केला करबे से कहता ओहि दुआरे कहलु। छोड़ ना कथी के तू सब बात करी छा नगर के नटीन है ओकरा से तू बियाह करबा दिमाग खराब। केला ओकरा टोके लागी से हमरे बहिनी ती सकी जी ऐसे मुंहे पर कहब हम ये त हम सुन गलती कर हम अर्जुन के जाइ बसे से छोड़ दिला बुझलिए। आ गाड़ी अभी के ओते दूर सफर में गाड़ी धुना जेते बात बुझू। हां हां हम ओकरा छोड़बे आ साझे में हम घुर के चलि जेबै। हां त जाऊ नीक से जा आ गाड़ी हमर दूरा से बाहर नहीं निकल गाड़ी हमर दूरा से कतौ जैती आ कतना हमर चल सार हम कथी कहै छियै रूम में धऽ आबा गाड़ी के हम धरबा लेबी के तोहर दीदी अपन फुरा ले तू चल ना बस छूट जतो तोरा। धऽ दै छी बरो नहीं पड़तै रूम में धऽ दै छियो गाड़ी। गाड़ी रूम में धऽ देबे प्रेम चोर उमचर कर देते आई अपना हिसाब से धरती त अपना नजर पर रखते बुझने छ बात चल ये बात हो चल या नीमन से पुगा देबै इच्छा रह त अपने ताल में बेताल ही जा छी केकरो कह के गाड़ी हम भीतरी धरबा लेबै। माय गे देखी छी गाड़ी में भीड़ त्रिसी त भैया कते बात कही है ए दुआरे कहलियै एगो छोट मोट गाड़ी हमरो कीन दे। रे बेटा कहले तू ओते टेंशन लै छी ये गोरा के पैसा नहीं देने छै ब्याज पे कहूँ देते 2-3 महीना के बाद तो किन देबो। कीन देबी ना? हाँ किन देबो आ लेकिन नया नहीं होतो उ सेकेंड हैंड हो जेतो। अच्छा हो अभी सेकेंड हैंड चलते लेकिन ओकर गाड़ी में भिड़िया नहीं बुझली कि नहीं? नहीं क्रिया खा लेने छै थूको न फेंक जबी ओकरा गाड़ी पर आ तब भिड़ते हमरा गाड़ी में नहीं तब हम देखेबी छी हम बड़ साहस क लेलिए सरल दुआनी नहीं छोड़बी आब हम ससुर के गाड़ी पर घूम my हां देखी ने उमरै हो पूरे है ये पूरा दही ना रोस्ट तोड़ना है मोमो खाना है लॉलीपॉप खाना है तो ओहिना कुहरतै ना कुहरन my हम कथी कहै छी पेट झड़ी पकड़ लेते ने त हमरा त बहुते खुश रहब हम जे कही पकड़बे करते ओहन ओहन गई अकेले जे खाए है कि ना तो तकरा ओहिने पेट झड़ी पकड़े के my ओकरो मन रोग पकड़ता हो आ ओकर ओइ धुतरा से बची भाई नहीं छलो ओकरो मन रोग पकड़ता भैया के पकड़तो बुझली। अबे करबो केहनो तो भैया भैया को केना दिक्कत छै शराब छै गे ओइ दिन हमरा दुनु भाई बहन के तत मार मारलक से बाते छोड़ दी ओने के भैया कह उहे उ त बबुआ साफ हो गेलै कथी के अपना के बाते नहीं सुने है अब नहीं सुने है त की करबे उ त बौ के जीत पर चढ़ आ गे my ओइ दिना हे रोस्ट सब आ उ कथी सब खाइ रहो आ हमरी आगू में हमरा पूछबो नहीं केलक एको बेजी नहीं पूछलक नहीं my गे कत पेट दुखाई बाहु केले बांध के जल घुमा my गे ये जाओ ना घर में जाके माय बाप करब का झूठे करे नटंकी करब छै ये my गे ये my ये कोई पेट में दुखाया ये भुलाइए ये चाबी लू नहीं आई ओ बाहु जो भुला जो घुमा भुलाइए ये my गे अभी भुल्ला के याद पर है आके नहीं आए गे कल कुछ कर दे जो न तोरा कोनो काम नहीं हो जो घुमा जान छ घुमे बाहु my गे ओ my ये मर जाबिए my ये कंगा भुला कहियो नहीं है ओ बाहु पेट पूरा फाड़े है हम कइले भुला के कुछ कहिए आए भुला हमर बात नहीं सुन रही है भुला के बात नहीं सुनी है नहीं ठीक है सो तीन बेटी सब लेला छिटा तोर बुझे छियो बेट कहू की बुढ़िया सब बुझै छियो सब दिन तऽ हमरा कहली मारू एक के थप्पड़ ना ना सा देबो बेहोश कर देबो विपैत पड़ल तऽ हमर बेटा के खोजे हमर बेटा के आ नहीं विपैत पड़ल रहल तऽ ककरो नहीं पुछलक ककरो नहीं अकेले जाके हुई रहल पेट में मर सार के मर एक रात गाड़ी में भीड़ ले छली तऽ कते रंग के बात कहै छल से रे भुला हाँ हम कथी कहै छियौ कथी भौजी के ने कोनो भी हालत में नहीं लऽ जी हॉस्पिटल माय मर जाए किछु हम नहीं जबू लके हाँ नहीं जी सार ओकर बात के हम गिट्ठर बांध के छी रखने गिट्ठर केन गिट्ठर भराइल से हमही बुझै छी वाह कुम्हरो ये लुटकुन बाबा छियै बाबू ये फेकू बाबा ये हल्ला कऽ ले साइ सब हो ओने चिचाइत रहबे जैतो ने केओ ताकेला ओ बाबू सौतीन कथी छै बेसी ने बाज हमरा कनी पेट दुखाइया तो सबके बारह गो बात फुराइ हाउ बाबू हमरा ई सब नहीं देखल जत छोड़ चल गए चल ललिता ऐसे सब दुनू भाई बहन भाग गेली ये माया ओ बाबू आई गे दुखाइ रे तोरा कथी होयो तोरा दुखाइ पिया नहीं गे ओकरा चिचिया है चिचिया है तो हम कथी करिए मुंह से तो बोली फूटी है ने ठीक है त कह भुला मारे खोजे फेकू के लुटकन के लटके जते गाछी पर ओइ द्वारा खोजे है त तोरा कथी होयो आइ चले जते भुला गे बेटी है ये न सुने भैया नहीं हो आ देखी कुछो भ जेतै जान के त की कहै छै बदल लागि जेतौ अपना सबके चल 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 भुला चल त तू जेबे ने तो तोरो नहीं बजब चल के चल ललिता घर में जाए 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 छोड़ ना जाय छम ये ना सुन ना ये ता ना हाँ पागल छी आय उ बता है उने कुछो बुझै है उ तो घरे फैमिली के लोग है कि ना से कहता गए मैं तोड़ जतो सुन ना। त केना होतो अपने घर के लोग है चल तो भनिया उ मर बता है बूढ़ भेल जाय नाक लगले है ओकरा आइ उ बता है कहि दे कि पागल समझा दे। गे चुप ना चल चल चल, चल गाड़ी के हाँ, हम नहीं जाए वाला छियो अब माय के क्रिया हो से कह दिलियो जाय पर तू ई बुढ़िया त जीवन से बजल चल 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 हॉस्पिटल लके चलिए मर जते हमर पुतवानी बाबू ये माये माये हो बाबू बाबू हो बाबू ये माये बड़ दुखाइ पेट ये अस्थिर हुआ ये भौजी मर नहीं जाए बुझलिए तोरा चिचिया ये मर जाय रे आते आन दू कनिया ये ना सुना ना बुला तो नहीं जाए ला माने छ हमी दुनु कोई ल जाय छी चल उठ चल, उठ ये माय के नो को बुला के कहने बाबू बाबू ये ना उठ सकबै ये बाबू एक बात कहू भौजी अहाँ अइला सुतू हम डॉक्टर के बोला दी चेकअप कऽ दे ललिता ये अपन क्रिया ये नहीं हुए उठाइए ओ बाबा ये बुलाइए ये कत छियै ये गलती भ गेल भौजी से ये को बात आब हम कहियो नहीं कहलिए आप चल ले अकल ठिकाना पर। ये चल लिया चाबी या चाबी ये चल रे आय है आप बुझला घर के लोग के कथी महत्व होय है बुझ गेली मां ये अब वैल्यू नहीं कर छल हमरा सबके भाई तो दूर के है हाँ, ते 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 लेकिन अहीं सब काम देब हमरा से बात त अब बकौटी है गाड़ी तो ओइ खातिर छोड़ा के की नहीं कहि देला कुछो नहीं कहबै आब बात मुंह गप सब ये निकाल ना ओ बाबू ये चुप ना चुप भऽ जाए ये ये पूरा पेट फाड़े ये मोमो खा लेना चले हम बेसी कम वाला खा लेला बेसी चिकन मोमो खा लेलियै ये ना है छै कनिया बुझला अब तीन गोरा के लालसा के अपना जे जाके चाटि लेबो तो पेट दुखेबे करता शराब लाग गेल हमरा आब कान पकड़े ये माय एकरा तऽ मन रोग हेतै मन रोग तऽ पेटे दुखाय पेट की ये पागल